गृहमंत्री बालकृष्ण खाड़ प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमाले के सहमति में सरकार नागरिकता विधेयक अनने बतौलक अछि। सोमदिन राष्ट्रिय सभा अंतर्गत के विधायन व्यवस्थापन समिति के बैसार में नेपाल नागरिकता पहिल संशोधन विधेयक ऊपर के परामर्श में भाग लेत गृहमंत्री खाड़ एहन दावी कयलनि अछि। ओ ई विधेयक केपी ओली नेतृत्वक अकेलका सरकार अनने विधेयक आ अध्यादेश में आधारित रहल सेहो समिति के जानकारी करौने छलनि। नागरिकता जेहन विषय के नहि रोकबाक उद्देश्य सँ ई विधेयक संघीय सदन के दुनू सदन से पारित भऽ कऽ राष्ट्रपति समक्ष पहुंचाओल गेल कहैत गृहमंत्री खाड़ एहिमे सब राजनीतिक दल सबके सेहो सहमति रहल धारणा रखने छलनि। प्रतिपक्षी दलका नेताहरूसँग पनि सघन रूपमा हामीले छलफल गरेकै हो। छलफल गरेर जुन खालको विधेयक आएको थियो 75मा राज्य व्यवस्था सुशासन समितिबाट प्रतिवेदन समेत गएको विधेयकलाई अहिले तत्काल सहमति जुटाएर यसलाई अगाडि बढाएर कानुनको रूपमा रूपान्तरण गर्न सक्ने अवस्था रहेन। त्यसकारणले 75 सालमा जुन मूल विधेयक आएको थियो, 78 सालमा जुन अध्यादेश जारी भएको थियो, त्यसैको आधारशिलामा उभिएरै चाहिँ हामीले विधेयक ल्याउँछौँ भन्ने कुराको जानकारी दिएर छलफल गरेरै यो अगाडि बढेको हो। गृहमंत्री खाड़ राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी संदेश सहित फिर्ता भेजने ई विधेयक में किछु संवेदनशील आ महत्वपूर्ण विषय रहल कहैत एहि के समाधान कऽ कऽ जाय सरकार प्रतिबद्ध रहल धारणा रखने छलनि। सामान्य राष्ट्रपति कहाँ यो विधेयक जाँदाखेरि अहिले सन्देश समेत आएको छ। सन्देशको बारेमा छलफल गर्न सकिन्छ। कतिपय ज्यादै चाहिँ संवेदनशील र महत्त्वपूर्ण सवालहरू छन्, ती सवालहरूमा सरकार पनि गम्भीर बन्नेछ, सदन पनि गम्भीर बन्नेछ। कतिपय सवालहरूका लागि संविधानलाई परिमार्जित र परिष्कृत गर्नुपर्ने पनि छ। म सम्मान गर्न चाहन्छु, अहिले समानताको कुरा उठेको छ, हाम्रो संविधानको पनि समानतासँग सम्बन्धित कुरामा हाम्रो कमिटमेन्ट छ, हाम्रो व्यवस्था छ समानताको। मंत्री खाड़ विवाह क क आनल गेल विदेशी पुतोहु के नागरिकता देबाक विषय पहिचान नहि खोजल अल्पसंख्यक के देल जायवला नागरिकताक विषय में सरकार गंभीर भ क समृद्ध पक्ष संग परामर्श क क आगाँ बढ़बाक सेहो बतौने छलनि।